कि सोचलिया परदेश कमा के लैबा जब रुपैया हे। ए हो कि सुनो पिया परदेश में आइ काल्हि आर कोई नहीं होई छै अपना हो। जतने छै ओतने बेचिया देखा ने बेसी सपना हो। के यार डेली छिटाव बनाई छै त हियै कमई हो। हमरा एगो झोला दे दे, हम पंजाब जेबै, हम नहीं रहब। किया हो? बैग दिया बैग। कमाए के तोरे ले ने हम जेबै, दूगो बाल बच्चा छै, नहीं कमेबै त की खेबो, बाल बच्चा की खेतै? त सोचै छियै ई जे दूध उठौना लै छै कुंदन भैया से, अच्छा, आ सब चीज त मिल जेतै, मर्दवा मौगी वाला सुख कहाँ मिलतै? अच्छा की करबो, कुछ दिन के लिए पति पत्नी में धीरज राखिए ने पड़े छै। अरे यार प्यार वाला। हाँ। प्यार तो कुछ जे दिन के करै लिए, कुछ दिन के लिए नहीं धीरज बांधबो तो केना हेतै? आ राजकुमार भैया से बड़का मोबाइल दिला देबै, वीडियो कॉल बात करैत रहियो। हाँ, वही से कहै अच्छा छियै। कोई बात नहीं छै। अरे जाइ छियै पंजाब खटैले, अरे ठीक से तू रहियो। हमें हमें ठीके से रहबै, तुम अपना बारे में सोचा। कि तोरा केतनो कोई बोले तो के करो अंगना नहीं जइहो। आब केकरो अंगना लोग नहीं जेता है। आब के जमाना में देखे होबे, हर घर में महिला रील बनाबै छै। अब ग्रुप रील बनबै के होतै तऽ केकरो अंगना नहीं जेबै, अकेले बनेबै। ओहे ने कहो तो वएह। एलियै। अब अरे जाइ छियै पंजाब खटैले, जाइ छियै पंजाब खटैले, ठीक से तो रहियो। जाइ छियै पंजाब खटैले, ठीक से तो रहियो। तोरा केतनो कोई बोलै तो ककरो अंगना नहीं जइहो। तोरा केतनो कोई बोलै तो ककरो अंगना नहीं जइहो। ए हो आग लगई दिल्ली पंजाब में कहीं तो नहीं जइहो। क्या बात! अरे आग लगई दिल्ली पंजाब में कहीं तो नहीं जइहो। ए हो की बोला ने? हम नीम के रोटी खइबै, हमरा चोरे तू खइयो। हम नीम के रोटी खइबै, हमरा चोरे तू खइयो। तोरा के कोई बोलै तो ककरो अंगना नहीं जइहो। अरे जिया! वाह वाह! जिया जिया! और सुनो, कहलिया कहाँ ना? कि पंजाब जेबै, कुछ दिन तोरा हमरा बिना रहे पड़ता। सोचै छियै ओतय से अपन एक आध कट्ठा जमीन ले लेबै, एगो दूगो गाय कीन लेबै। सिटी मारे छै भैया। सोच लिया परदेश कमा के लैबा जब रुपैया हे। परदेश में जाके लैबा जब रुपैया हे। कट्ठा डंडा जमीन ले लेबो, किनबो ढेनु गैया हे। किनबो ढेनु गैया हे, किनबा ढेनु गैया हे। तोरा चलते हम कते सोचे छियै। अच्छा। अरे तोरा लिए हम की नहीं सोच लिया? तोरा लिए हम सोच लिया तोहर बाल स्ट्रेट करवा दिए, सहरसा में जाकर तोरा नीमन 5151 के साड़ी कीन दिए। और हम चाहे छियै एतने ने। तब तक काल काल्हि से हमे दोसर जे मर्दवा पटैने छी ओकरा छोड़ देबै। मने भीतरे भीतर इहो सब कहने छो, तोरा पर शेखर भैया भरोसा करे छै। सब सब। एहि लिए कहै छियै, सुनै छौ की? की? एकरा कहै ले जाइ छियै, मर्दवा तर्दवा के छोड़ दो। सोच लिया परदेश कमा के लैबा जब रुपैया हे। जब रुपैया हे हे लैबा जब रुपैया हे। कट्ठा डंडा जमीन ले लेबो, किनबो ढेनु गैया हे। किनबा ढेनु गैया हे, किनबा ढेनु गैया हे। घर में जिया छै। अच्छा। उ उठौना दूध कते खेतै? वाह। सुनो ने, पैकेट वाला दूध मिले छै 55 रुपया में आधा लीटर। नहीं, नहीं। 70 रुपया में 1 लीटर। ओ हम मंगा लेबै, रुपया के मने- कमी अपना आर के थोड़े छै। सब दिन अपने दूध पी लेबो। कि उठौना गाइयो के दूध पीते तऽ हमर अरे यार, बच्चा मजबूत हेतै। पैकेट पैकेट वाला मंगा लेबै। पैकेट वाला में एनर्जी नहीं रहे छै। टुन टुन के दुकान फ्री छै। नहीं नहीं, पम पम के नहीं भाईजी, बोनविटो पियावे पड़ता। अच्छा, पम पम। पम पम। पम पम जे दूध रखे छौ। ई जे छै ने कुंदन नहीं रखे छौ तो बहिन वाला ले आइयो 1 लीटर दूध। मने तोहर बहिन कहिया काम में एतै ई बतबा। हाँ। की भैया? हाँ। आ साली वाला। अरे कवर दो। हाँ हाँ, रुको ना, एहि लिए कहै छियै बालो बच्चा सुख से जीते, बालो बच्चा सुख से जीते, ए बालो बच्चा सुख से जीते दूध तहु खइहो, बालो बच्चा सुख से जीते दूध तहु खइहो। तोरा केतनो कोई बोलै त केकरो अंगना नहीं जइहो, हम के रोटी खइबै हमरा जोरे ना जइहो। तोरा केतनो कोई बोलै त केकरो अंगना नहीं जइहो। अरे जिया वाह। ए हो बोलो ना। सुन पिया परदेश में आजकल कोई नहीं होय छै अपना हो। जतने छै ओतने में जीवन देखो न बेसी सपना हो। अच्छा सुन पिया परदेश में आजकल कोई नहीं होय छै अपना हो। अरे वहाँ शेखर भैया छै ने, हमरा कोई दिक्कत नहीं हेतै। तोरा ठेकेदारो से संपर्क नहीं छौ आ नया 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 जे हो दिल्ली पंजाब हराय के भोतलाय के लोग के ज्यादा डर होइ छै। शेखर भैया, शेखर पावर के पहुंच बहुत दूर दूर तक छै, हमरा कहीं दिक्कत हेले नहीं देते। हाँ वो बात पता। अच्छा सुन पिया परदेश में आजकल कोई नहीं होय छै अपना जतने छै ओतने में जीवन देखन बेसी सपना हो। डेली छिटाउ भनाइ छै ता। अच्छा डेली छिटाउ भनाइ छै ता हिये कमै हो। डेली छिटाउ भनाइ छै ता हिये कमै हो। ए सुना कि हम निम के रोटी खइबै हमरा जोरे तू खइहो। हम निम के रोटी खइबै हमरा जोरे तू खइहो। हम निम के रोटी खइबै हमरा जोरे तू खइहो। के रोटी खइबै हमरा जोरे तू खइहो। अरे जिया वाह। मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। वाह। मेरे दिल के नगीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। हम निम के रोटी खइबै केकरो अंगना नहीं जइबै। खइबै हमरा जोरे तू खइयो। और लास्ट में देखो नहीं पैसा मना के रंजित आराम मिल गेलै ना। कल के घरे में कल के टिकट कटा लियो सहरसा से सीधा पंजाब के 500 भाइये जेते खैना। हाँ लेकिन शेखर भैया टिकट के लिए पैसा हम ज्यादा ऐसे पहले रोकी भैया भी दल के, अब तो रिजर्वेशन करवा लेबे हमें एसी वाला डिब्बा में हम पंजाब जेबे। लेकिन की कह साल भर आरू रहन सजनी खाली धीरज बांधी के। धीरज बानी के, हे खाली धीरज बानी ए हो, बोलो। हमरा से धीरज बांधना नहीं होता। से किया? साल भर में तो हम छटपटाए के रह जेबो। बीच बीच में तोरा वीडियो कॉल हम करैत रहब। वीडियो वीडियो कॉल नेट नहीं काम करते तखनी की करबो हो? आ जाने चाहो 5G कभी कभी काम करे छै। आजकल सब कुछ ऑनलाइन है छै, क्या चिंता करे धिया छै? पुता धिया पुता नेट सब खत्म कए दै छै चंदा मामा देख के। आ हमें कखनी तोरा वीडियो कॉल करबो, बताओ भर जब दिन? बच्चा जब बच्चा आर सुति जेतै तब अपन के वीडियो कॉल करके अच्छा सब कह कुछ कए अच्छा लेबै। कह, तू की कहै छहो? कुछ दिन आरू रहन सजनी खाली धीरज बांधी के। धीरज बानी के, हे खाली धीरज बानी के। 365 रतिया राजा कटता हमर कानी के। 65 रतिया हमर समझो बितता कानी के। 365 रतिया समझो बितता हमर कानी के। बितता हमर कानी के। बितता हमर बानी के। ए बितता हमर कानी के। हे बितता हमर बानी के। साल भर आरू रहन सजनी खाली धीरज बांधी के। 365 रतिया हमर बितता समझो कानी के। समझो ए हे बितता समझो कानी के। हमरा हाथ के रोटी वाला, जिया। हमरा हाथ के रोटी वाला स्वाद कहाँ पैबो? हमरा हाथ के रोटी वाला स्वाद कहाँ पैबो? बोलो। कि हम नीम के रोटी खैबै, हमरा जरे तू खैहो। तोर के बोले हमरा जोरे तू नहीं हो। हम नीम के रोटी खैबै, हमरा जरे तू खैहो। तोरा केतनो कोई बोले त केकरो अंगना नहीं जइहो। हम नीम के रोटी खैबै, हमरा जरे तू खैहो। तोरा केतनो कोई बोले त केकरो अंगना नहीं जइहो। हम नीम के रोटी खैबै, हमरा जरे तू खैहो। तोरा केतनो कोई बोले त केकरो अंगना नहीं जइहो। हम नीम के रोटी खैबै, हमरा जरे तू खैहो। पम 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 पम।